सानन्द मानन्द बने बसन्तम आनन्द कन्दम हत पाप विन्दम वाराणसीनाथ मननाथ नाथम श्री विश्वनाथम शरणं प्रपदे शरणं प्रपदे। हर हर महादेव। टीवी टुडे अपने सम्पूर्ण गोटेके स्वागत करै छी। टीवी टुडे विशेषमे आइ हमसब श्रावणक सोमवारी लऽ कऽ उपस्थित भऽ चुकल छी। आइ पहिल सोमवारी अछि। अखन हमसब जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 16 स्थित जे कपिलेश्वर नाथ बाबाके मन्दिर छै ओहिमे उपस्थित छी आ एकदम पहिल सोमवारीके लऽ कऽ जे छै से एहिठाम श्रद्धालु भक्तजन सबके भीड़ भाड़ अछि। अखन दर्शन करऽके क्रम आओर जल अभिषेक जे करबाक लेल जे छै से विभिन्न ठामसँ श्रद्धालु भक्तजन सब भोरेसँ एहिठाम 4 बजे भोरसँ जे छै से ओना जुटल छथिन। ओना एहिबेर मेलमास पड़ल छलै, ओहिके लऽ कऽ जे छै से कतेक आदमी पूर्णिमासँ सेहो केलक। ओना तऽ सब बेर छै जे आदमी सब जिनका इच्छा होइ छै ओ पूर्णिमासँ करै छथिन, जिनका इच्छा होइ छै ओ संक्रान्तिसँ करै छथिन, लेकिन विशेष आदमी एहिमे पूर्णिमासँ सेहो करऽके शुरू करै छथिन। आइ पहिल सोमवारी अछि श्रावणक, ओहि दुआरे अखन हरेक महादेव मन्दिरमे आइ ओतबे भीड़ भाड़ रहत। एहिमे मात्रे व्रत बैसऽवला नहि, आनो आदमी जे आदमी व्रत नहि बैसै छथिन ओहो सब आइ बाबाके जे छै से जल चढ़ेबाक लेल शिव मन्दिरमे जाइ छथिन आओर जल चढ़ाबै छथिन। ओना ई भोला बाबाके सबसँ जे कहै छै पसन्दीदार आओर सबसँ जे छै से प्रिय महीना मानल जाइ छै श्रावण महीना। ई श्रावण महीनामे हरेक किछु हर हरियाली देखबै, ओहिसँ जुड़ल जाइ छै। एकरा संस्कृति संस्कार परम्परागत हिन्दू सबके लेल ई विशेष जे छै से आइके दिन महत्व रखै छै श्रावणक सोमवारी। खास कऽ कऽ ई 5टा सोमवारी, कोनो बेरमे 4टा सोमवारी जे छै से पड़ि जाइ छै, लेकिन एहि महीनामे बाबाके जे प्रिय महीना मानल जाइ छै तऽ ओहि दुआरे आदमी सब एहिमे विशेष कऽ कऽ जे माँस मदिरा बहुत आदमी एहिमे बारि दै छथिन आ खास कऽ कऽ जे 1 महीना तक एकदम नियम निष्ठाके साथ जे छै से पूजा पाठ सब करै छथिन। ओना विशेष कऽ कऽ कहबै तऽ महिला सब एहि महीनामे जे सोमवारी आबैके रहै छै ओहिसँ पहिनहि ओ सब जे बाबाके जल चढ़ेबाक जाके रहै छै, हुनका सबके सोमवारीके शुरुआत करबाक रहै छै, ओहिसँ पहिनहि ओ सब हरियर चूड़ी हरियर साड़ी हरियर वस्त्र जे छै से विशेष कऽ कऽ एहि महीनामे लगाओल जाइ छै। ओना हरियाली कहबै तऽ स्वास्थ्यके एकटा अलग प्रतीक सेहो मानल जाइ छै। हर हरियालीके आदमी बचेबाक राखक चाही, एकटा सेहो जनविश्वास छै। लेकिन विशेष कऽ कऽ एहिमे धर्म संस्कृतिसँ अगर मानल जाय हिन्दू धर्मावलम्बी के एकटा ई विशेष महीना रहैत अछि आओर बाबाके जे कहबै तऽ ई विशेष पसन्दीदार ई महीना अछि। एहिमे खास कऽ कऽ बाबाके बेलपत्र दूधसँ अभिषेक कयल जाइ छै आइके दिनमे। तकर बाद आइ अहाँके जे हुनका भाङ्ग धतूर गाँजा ई सब जे छै से हुनका चढ़ाओल जाइ छै। जनविश्वास छै अपना सुहागके लेल, अपना पतिके दीर्घायु लम्ब के लेल जे छै से ई व्रत कयल जाइ छै। कुमारी लड़की सब अपना नीक श्रीमान पाबै ओहिके लेल जे ई पाबनि कयल जाइ छै। लेकिन खास कऽ कऽ हमसब एहिठाम विशेष बुझऽके प्रयास करब जे भक्तजन सब आयल छथिन हुनका सबसँ बुझऽके प्रयास करब जाकि ओ सब किया करै छथिन, एहि महीनाके कोन रूपमे लै छथिन, श्रावण महीनाके महत्व की अछि, पाबनि कोना जे छै से कयल जाइ छै, तऽ ई प्रश्नके उत्तर हमसब हुनका सब सङ्गे लेबऽके प्रयास करब। की नाम छै? शोभा पंजियार। सोमवारी केने छी? जी। ई सोमवारीके की महत्व छै, श्रावणक सोमवारीके? भोला बाबा प्रति श्रद्धा भावके कारण से सोमवारी व्रत कयल जाइ छै। भोला बाबाके भावके लेल ई सोमवारी पाबनि कयल जाइ छै। की सब करै छै पाबनिके दिन? फास्टिंग रहै छै आओर फल फ्रूट खायल जाइ छै। 4 बजेके समयमे फल फ्रूट खयलक। अहाँके की नाम छै? करीना कुमारी साह। अहूँ करै छी सोमवारी? हँ। की सब केलियै आइ? नहा धो कऽ पूजा करै लए एली मन्दिर। तहिना हमसब बातचीत कऽ रहल छी। अपनेके नाम की भेलै? पिंकी, पिंकी कुमार यादव। घर एहिठाम छै? हँ, जनकपुर। आ ई सावनक सोमवारीके महत्व की छै? हे धर्म है, पूजा पाठ सब निमन, भोला बाबा के धर्म है, पुती के सबके धिया पुता के लागे सब धर्म पूजा करे है। जय। आइ की सब केलियै भोरसँ, केना ई पूजा पाठ सब करै छी सोमवारीके? पूजा पाठ भोरेसँ पूजा पूरा केलियै, बाल बच्चाके इसकुल पठेलियै तऽ पूजा केलियै आ तब एलियै मन्दिर पूजाके लागि केलियै। आओर ई पूरे दिन अपने उपास बैसै छी की? हँ, पूरे दिन पूजा सोमवारी केलियै करबै, उपास करबै। विशेष कऽ कऽ ई श्रावणक सोमवारीमे हरियर कपड़ा वस्त्र विशेष कऽ कऽ आदमी सब अबै छथिन लगा कऽ, से किया? हँ, सावनमे हरियर कपड़ा लगबै विशेष कऽ कऽ पूजा करै हइ लोक। सावन कऽ कऽ पूजा करै हइ, विशेष कऽ कऽ पूजा कऽ कऽ लोक सावन हरियर चूड़ी लगबै हइ, पूजा करै हइ पूजा सावनमे कऽ कऽ। कतेक सालसँ कऽ रहल छी पूजा? सावनमे पूजा करबे करै छी। 16 सोमवारीके पूजा बचपनेसँ करै छी। पूजा सावनके करबे करै छी। ओनाहितो सावनमे 16 सोमवारी टेकबे करै छी, करबे करै छी। हमर नाम पविशा भेलै है ने। हम यहाँ कपिलेश्वर महादेव मठ मन्दिरमे अयली हँ। खास करके यहाँ आइ फर्स्ट सोमवारी छै कि सबके मनोकामना सुख समृद्धिके लागि भोला बाबाके पूजा कर जाइ छै। खास करके अविवाहित लड़की सब विशेष करके आयल छै कि हमरा नीक पति, नीक घर परिवार मिले, ताहिसँ ई भोला बाबाके विशेष पूजा आजा कयल जाइ छै। सबके इच्छा मनोकामना पूर्ण होइ छै, ताहिके लागि हमसब आयल छी यहाँ। आ भोला बाबाके कृपासँ हमसब कथी कहू, एते अपना मैथिली संस्कृतिमे भजन कीर्तन सब करै हइ, लेकिन हम ओते नहि याद भेलाके कारण हम छोट मन्त्र शायद हम अपन भगवानसँ मनोकामना माँगै छी। सानन्द मानन्द बने बसन्तम, आनन्द कन्दम हत पाप विन्दम, वाराणसीनाथ मननाथ नाथम, श्री विश्वनाथम शरणं प्रपदे, शरणं प्रपदे। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। भोला बाबा मनोरथ सब पूरा करथुन। अपने के स्वागत छै। धन्यवाद जी। ई श्रावण महीना के सोमवारी के की महत्व छै अपना सबके मिथिला में? सर्वप्रथम तऽ सब गोटे में नमस्कार, प्रणाम। और ई 2083 साल के प्रथम सोमवारी आइ से शुरू भेली है श्रावणी महीना के, और एकर बहुत महत्व छै। खास कऽ कऽ सम्पूर्ण सनातनी के लेल, विश्व मानव कल्याण हेतु, और महिला सबके विशेष हरियर रङ्गसँ एकर जे छै से विशिष्टता देखल जाइ छै। तैँ आइके दिनमे हम मूल रूपसँ विश्व कल्याण, मानव कल्याणके लेल कपिलेश्वरनाथ बाबाके एहि प्राङ्गणसँ हम हार्दिक शुभकामना देबऽ चाहब आओर बाबा कपिलेश्वरनाथके हम हार्दिक नमन करऽ चाहै छी। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। अहिना हमरा बीचमे कपिलेश्वर युवा क्लबके अध्यक्ष छथिन मनोज शाह जी, और प्रत्येक वर्ष धूमधामके साथ जे छै से एहिठाम हुनकर मतलब मनबै छथिन एहि श्रावणक सोमवारी सब। हिनका पहिले स्वागत करब। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। एहि बेरमे की छै विशेष तैयारी? प्रत्येक वर्ष का इहो वर्ष हमसब वएह एनर्जीसँ तैयारी कयले छियै, और एहि वर्ष थप की छै कि हमरा सबके ईयरली डेमे जे छै सोमवारी शुरुआत भऽ गेल छै, ताहि कारणसँ हमरा सबके पहिले वर्षमे 5टा सोमवारी रहै छल, तऽ एहि वर्ष 6टा सोमवारी हेतै, और वही अनुरूप हमसब वॉलेंटियरमे कनि ज्यादा वॉलेंटियरके व्यवस्था कयले छियै। हेल्थ पोस्टके व्यवस्था छै, और साथे भीतर बाहर मन्दिरके भीतर और बाहर सर सफाइमे कंटिन्यूटी हमर वॉलेंटियर सब करै छथिन। और बाट घाट अभी बिगड़ल छै, ताहिके लेल हमसब बाटो घाटो कोनो किसिमके समस्या नहि हुए तो ट्रैफिकसँ कोर्डिनेट कऽ कऽ ओहि ट्रैफिक व्यवस्थापन कयल गेल छै। और साथ साथे पर्यटनके जे मास विगतमे अबै छलै ताहिसँ बेसी तीव्र गतिसँ एहि बेर आबऽके आशंका छै हमरा सबके। किया तऽ पहिल सोमवारी छै आइ, ताहि लेल कतेक अन्योलमे छै, मगर दोसर सोमवारीसँ भारतोसँ श्रद्धालु सब औतै, ताहिके जानकारी हमरा सबके 1-2 दिन पहिले भेल गऽ। एहि बेरमे आबि रहल छै भारतोके। जी। बहुत बहुत धन्यवाद। आ तहिना एक कपिलेश्वर नाथ बाबाके सब दिन सेवा करै छथिन, ओहिठामके पुजारी छथिन, हुनका संगे हमसब सेहो बातचीत करब। अपनेके बाबा स्वागत छै। एहिठाम आइ जे पहिल सोमवारी छै श्रावणके, लेकिन ओहि अनुसारसँ भीड़भाड़ बेसी नहि देखल जा रहल छै। अभी संक्रांति के हिसाब से बाबा के मतलब जैसे जलढरी शुरू केलकै, कलश भरा के मतलब जैसे कलश स्थापना केलखिन हँ, तऽ तब अहिना भीड़ मतलब अपना 4 बजे भोर से मतलब जैसे चले है एनाहिते भीड़। हँ, आ एतेक भयावह रूपसँ भीड़ है तऽ मतलब जैसे ओहन भीड़ तऽ नहि छै, लेकिन जैसे ठीके छै। आइ सोमवारीके पहिल सोमवारी संक्रांति के लऽ कऽ विशेष भीड़भाड़ नहि छै। हँ हँ, ई संक्रांतिके हिसाबसँ मतलब जैसे आइ भीड़ भाड़ नहि छै, आ कतेक पूर्णिमाके हिसाबसँ मानलक मतलब जैसे, लेकिन बाबाके जल तऽ मतलब जैसे प्रत्येक दिन चढ़ै है, आ चाहे मतलब जैसे मलेमास रहो कि भदवा रहो कि मतलब जैसे जे किछु रहो, ओ बाबाके जल सब दिन चढ़ै छै। हँ, आ नित्य दिन पूजा होइते छै। एहिठाम कते भीड़ भाड़ रहै छै अनदिना आओर विशेष कऽ कऽ जे सोमवारी सबमे? अनदिनोमे मतलब जैसे 500 लोटा जल जे है से चढ़बे करै छै। हँ, आ तकर बादमे ई सोम सोमके पुजारी सब मतलब जैसे सोमवारी व्रत करऽवला सब जैसे सेहो रहै छथिन, आ मतलब जैसे बाबाके जल चढ़बऽवला सब श्रद्धालु सब, हँ, कनिक जैसे ओ बेसी भऽ जाइ है। कए बजे भोरसँ आइ पूजा भऽ रहल छै? 4 बजे भोरमे मतलब जैसे जेना एलियै मतलब जैसे नीप पोत करऽके लेल, ओकरा पहिने मन्दिर धोइ पड़ै छै है ने, तकर बादमे पूजा अर्चा कैली, तऽ 4 बजे भोरसँ मतलब जैसे भीड़ चलै है। विशेष एहि श्रावणक सोमवारीमे बाबाके की पूजा कयल जाइ छै? बाबाके पूजा श्रावणमे कयल जाइ छै, से समुन्दर मथन श्रावणेमे भेल छै। आब समुन्दरमे से जे बिख निकललै तऽ ओ बिख जैसे केओ जैसे कोनो देवता या राक्षस लेबऽके लेल तैयार नहि भेलै, तऽ ताहिके लेल आब सब गोटे अपन निर्णय कयलक से बाबा छथिन, से बाबा तऽ मतलब जैसे औढरदानी छथिन, हँ, से हुनके सब गोटा कहियौ आ ओहे पीब लेथिन। तऽ आब धरतीपर रखतै तऽ धरती मतलब जैसे वज्र होतै। हँ, तऽ ताहिके लेल बाबाके दियौ, बाबा मतलब जैसे जे करथिन से करथिन। तऽ बाबाके सब देवता सब मिलके मतलब जैसे ओ बिख बाबाके देलखिन, तऽ बाबा जे है से ओ बिखके धारण केलखिन, तऽ ओहो मतलब जैसे मुँहमे रखलखिन, लेकिन विचारैए मुँहेमे राखि लेबै तऽ कहतै बाबा बोलू जैसे जब भी बोलै हइ तऽ जहरे उगलै हइ। हँ, पेटमे चलि जेतै तऽ जब भी कहतै बाबा पेटके बोलू जैसे कसाई हइ जहर हइ। तऽ ताहि दुआरे बाबा कण्ठेमे राखि लेलक, तऽ ओहिसँ मतलब जैसे नीलकण्ठ महादेव कहिकऽ उद्घोष भेलै, नीलकण्ठ महादेव की जय, नीलकण्ठ महादेव की जय बाबा। ताहि दुआरे तऽ बिखके लहर जे भेलै तऽ बाबाके मतलब जैसे इशारा देलकै कि मतलब जैसे हमरा जल चाही, तब सब देवता सब मिलके पहिने जैसे जल चढ़बऽके शुरू केलकै, माथपर जैसे जल चढ़बैत चढ़बैत, तऽ ओहि प्रकारसँ हमहूँ अहाँ मतलब जैसे श्रद्धालु भक्त सब मतलब आबिकऽ बाबाके जल चढ़बै छी। श्रावणमे भीड़ भाड़के साथ मतलब जैसे नेम टेमके साथ मतलब जैसे बाबाके जल चढ़ेबे करै छै। बहुत बहुत धन्यवाद देव साहब। ई छलथि हँ कपिलेश्वर नाथ महादेवके पुजारी छलथि हँ, हिनका संगे हमसब बातचीत केलहुँ हेँ। विशेष कऽ कऽ ओना सब दिन पूजल जाइ छै महादेवके, लेकिन ई श्रावण महीना विशेष मास मानल जाइ छै। ई मात्र खाली श्रावणके ई सोम नहि, ई एकटा हिन्दू धर्मावलम्बी सबके लेल संस्कृति संस्कार सँ बहुत बड़का एकटा जुड़ल ई पाबनि छै। आ श्रावण महीनामे हरेक ठाममे ई जे शिवालय सबमे अतबे भीड़भाड़ मठ मन्दिर सबमे रहैत अछि, आ छोट बच्चासँ लऽ कऽ वृद्ध वृद्धा तकके ओतबे उत्साह रहैत अछि कि बाबाके एक लोटा जाकऽ जल जे छै से अभिषेक कऽ दी। अहिना हमसब दोसरो दिन दोसर ठामके रिपोर्ट लऽ कऽ ई दोसर मन्दिरके उपस्थित रहबे टा करब। अखनके लेल विदा लेब, नमस्कार।